नमामि मिथिला। अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक स्वागत अछि। अपने देख रहल छी यूट्यूब पर मिथिला टीवी। क्रिटिक के क्रिटिसिज्म राजतंत्र सँ प्रजातंत्र तक सदैव होइत आबि रहल अछि, जे प्रजातंत्र के माइटोकॉन्ड्रिया कहल जाइत अछि, कारण क्रिटिसिज्म निरंतर ऊर्जा प्रदान करैत अछि। चाहे अपने कोनो दल के छी, कोनो उम्र के छी, कोनो जाति के छी, एहि सब मतलब नहीं अछि। जँ मैथिली बुझै छी तो सुनू जे मिथिला टीवी समग्र मिथिला के किया कहलक डूबी मरू मैथिल, चूड़ी पहिरू मैथिल, लिलाट पर सिंदूर के ठोप नहीं बिंदी लगाओ मैथिल, युवा पियर गंजी नहीं सफेद वस्त्र धारण करो। आई प्रमाण दऽ रहल अछि मिथिला टीवी, हिम्मत आ सुनक साहस अछि तऽ देखू अंत तक वीडियो। उल्लेखनीय अछि जे जापान पर जखन परमाणु बम गिराओल गेल छल तखन वैश्विक इतिहासकार कहने छलाह जे जापान एशिया के मुकुट छल जे आब नक्शा सँ अदृश्य भऽ गेल। लेकिन महज 25 वर्ष में जापान सफलता के अंतरिक्ष में ओ उड़ान भरलक जे देख तमाम विकसित देश कह लागल जे जापान के अपन नाम एशिया सँ हस्तांतरित यूरोप में करवा लेबाक चाही। पुनः इतिहासकार कहला जे एकर श्रेय जापान के युवा और युवती के देल जायत जे जापान के अपन मातृ संस्कृति के दांत सँ पकड़ रखलक, जकर परिणाम भेल जे जापान यूरोप सँ लोहा मनवा लेलक। ठीक ओही ठाम मिथिला के युवा और युवती मिथिलाक संस्कृति के लात मारलक, तकर श्रेय मिथिला के प्रवासी मैथिलानी के देल जायत जे वट सावित्री में विश्वास छोड़ी अन्य प्रांत के संस्कृति अपना अपने पति के मुंह चालन में देख लेलथि और परिणाम भेल जे संवेद मैथिल में छेदे छेद भऽ गेल। आई कोविड-19 पुनः विश्व के तमाम देश के एक नव अवसर देलक, जाहि में भारतो शामिल भेल। फलस्वरूप भारत आजादी के बाद के सबसँ पैघ आर्थिक पैकेज के घोषणा करैत टारगेट महज 4 वर्ष के रखलक। ई एक साहसिक कदम सिद्ध भऽ सकैत अछि। भारत सरकार के कुल वार्षिक बजट 2.94 ट्रिलियन डॉलर अछि, जे भारतीय मुद्रा में 221.6 ट्रिलियन रुपया कहल जाइत अछि। भारत सरकार अपन दयनीय अर्थव्यवस्था के पुनः पटरी पर लाबऽ लेल 13 मई 2020 को अपन कुल बजट के 9.025% आर्थिक पैकेज के रूप में घोषणा क विपक्ष के स्तब्ध क देलक। इहो कट सत्य अछि जे परिणाम भविष्यक गर्व में अछि। 20 लाख करोड़ जे इंटरनेशनल यूनिट में 20 ट्रिलियन आ मैथिली में 2 नील कहल जाइत अछि, जाहि में 2 के आगू 13 टा शून्य होइत अछि। 20 लाख करोड़ के आर्थिक पैकेज में केंद्र सरकार सबहक लेल विकल्प खोलि देलक, जेना कोरोना समस्त देश के समक्ष एक चुनौती राखि देलक जे आब तय करू के आगू छी। भारत सरकार विकसित राज्य के लेल 5 टा स्तंभ सपोर्ट में देलक तो पिछड़ा आ अति पिछड़ा राज्य के लेल आत्मनिर्भर के सांकेतिक संदेश द देलक। सूत्रा अनुसार 9 मई 2020 को पंजाब आ राजस्थान सरकार सिंधु नदी के निर्माणाधीन नहर परियोजना के मजदूराभाव के हवाला दैत कार्य के स्थगित करक प्रस्ताव केंद्र सरकार के सुपुर्द क देलक। जे परियोजना महज 70 दिन में पूरा करक छल ओ आब 2021 के अप्रैल तक के लेल संभावना जतेलक। गौरतलब अछि जे ई परियोजना कार्य के स्थगित करक प्रस्ताव के खबर प्रधानमंत्री के कान तक पहुंचल आ 13 मई 2020 को आर्थिक पैकेज के ऐलान करैत ठेकेदार के 6 माह के ग्रेसिंग पीरियड दऽ देल गेल। ज्ञातव्य हो कि ई वह परियोजना अछि जे 2016 में मोदी सरकार पाकिस्तान के चेतावनी दैत कहने छल जे सिंधु नदी के जल आब पाकिस्तान नहीं जायत। आगू मोदी कहने छला जे भारत सँ खून और पानि दोनों पाकिस्तान एक साथ नहीं जा सकैत अछि। 1960 के संधि के अनुसार भारत के सिंधु नदी के जल पाकिस्तान के 10 साल तक देबाक छल आ पाकिस्तान सरकार के 10 साल में अपन नहर परियोजना तैयार करऽ के छल। सिंधु नदी के जल पाकिस्तान में पेयजल के रूप में प्रयोग होइत अछि। आब ई परियोजना 2020 के अंत तक पूरा होबक संभावना सँ इनकार नहि कयल जा सकैत अछि। एहि परियोजना सँ राजस्थान, हरियाणा, पंजाब के अनेक लाभ हैत, ताहि लेल तीनू प्रदेश के मुख्यमंत्री सराहल जा सकैत अछि आ जनता सरकार के अखनो तक आरती नहीं उतारैत अछि। ओहिठाम मिथिला में एकर समानांतर एक परियोजना अछि जकर नाम अछि कोसी नहर परियोजना। कोसी नहर परियोजना 1954 के भारत आ नेपाल के बीच एक संधि के उपज अछि जे तत्कालीन योजना मंत्री CH Bhabha Kosi नदी पर वराह में बांध के निर्माण के घोषणा केने रहथि। एहि संधि के अनुसार एहि बांध सँ 12 लाख हेक्टेयर जमीन के सिंचाई होइत, 3300 मेगावाट बिजली उत्पन्न होइत, 1 लाख लोग के नौकरी होइत, लघु उद्योग के हब स्थापित होइत, बाढ़ पर नियंत्रण पायल जाइत और एहि के साथ अनेकानेक रोजगार के सृजन होइत। एहि परियोजना पर 1962 सँ 2019 तक के जे रकम केंद्र सरकार घोषणा केने अछि तकर लिस्ट एहि प्रकार अछि। 1962 में 13 करोड़, 1981 में 161 करोड़, 1988 में 326 करोड़, 1998 में 904 करोड़, 2006 में 707 करोड़, 2019 में 4900 करोड़, कुल 7021 करोड़। अब सवाल उठल जे कतऽ गेल 7021 करोड़ रुपया। शहर जमीन पर सूत्रा अनुसार मात्र 26% कार्य पूरा भेल अछि। आखिर किएक? विगत 56 साल सँ गाद में सनल ई प्रोजेक्ट ककर बलिदान मांग रहल अछि? कांग्रेस भाजपा दोनों दल धन देलक राज्य सरकार के। राज्य सरकार के चौखट पर बैसल मैथिल तथा कथित दुआरी छेकाउन में एहि धन के डकारी गेल। मुख्यमंत्री जगन्नाथ मिश्र, कर्पूरी ठाकुर, लालू, नीतीश एहि धन के अपन पारितोषिक के रूप में कागजे पर परियोजना के कार्य पूरा करबा संपूर्ण धन डकारी लेलथि। मिथिला के जनता सब दिन चाहे कांग्रेस व मोदी के चौकीदारी करऽ में मस्त रहला। आई डिजिटल इंडिया में हरियाणा, पंजाब, राजस्थान, महाराष्ट्र, गुजरात के जनता फेसबुक पर गीत नहीं गाबैत अछि, अपने संबंधिक सँ गारा गाड़ी नहीं करैत अछि, ओ रियल पर्दा पर अछि। मिथिला के जनता अनरा कुकुर मारे तिरपित अछि। युवा आई फेसबुक आ ट्विटर पर ट्वीट करै छथि। हुनका ज्ञात होबाक चाही जे भारत के संविधान में सरकार के ट्विटर के द्वारा कोनो विषय के संज्ञान लेवा के प्रावधान अछि ये नहीं। आइयो यदि धरातल पर आंदोलन हो तो मात्र कोसी नहर परियोजना के सफल भेला सँ मिथिला के कायाकल्प भ सकैत अछि। धन्यवाद। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तो तत्क्षण सब्सक्राइब कैल जाओ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। फेसबुक पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला MS TV। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।